छै एकोटा कि नहि छै घर छोड़ि देना छै अङ्गना छी ने घरमे गे काकी गे गे दसनी काकी बाप रे बाप अङ्गना जाइतो हमरा माथा पैची होइत रहै अङ्गनामे बेटी पुतोहु रहै छै पैसा लए कऽ निट्ठासँ कानमे तेल लए कऽ सुति रहै छै काकी गे गे दसनी काकी के हल्ला करै छै माय ओतै से डेढ़िए पर तऽ हल्ला करै चुपचाप रह ना दसनी काकी गे नहि बाजल पैसा के तगेदा वाला सब दे गे जानो न कहिया देखी की होइ छौ गे बजैत के अङ्गनामे रहै छी आ बोलल नहि सकै छी बेराम पड़ि गेलियै बौआ बेराम किया ने पड़बी टेंशन से बेराम दसो आदमी गाँव पालिकामे चिन्हैत रहै छौ कते रोकलियो गे जो घर दुआर लड़ंग भड़ंग छौ गरीब आदमी छै लोकके बात पर नहि चढ़ तुरत लड़ि जाइ छी उप मेजरमे पुतोहके लड़ा दै छी वार्डमे टिकट आ केहन पार्टीसँ खड़ा होइ छी टिकटो नहि लैत रहै छै लोक ताहि पार्टीसँ कतऽसँ जितबी जितली के हारली गे हारि गेल हारि गेली सब पैसा उड़ि गेलै ला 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 पैसा ला पैसा लए कऽ सुति रहै छी कहली एके महीनामे दए देबो आ कते दिना भेलौ 6 महीना भए गेलौ राम खेलौन कहलियै की तोरा के तऽ वएह कैरियर नहि बनबै छी ने वएह बड़ी अगम दिगम लगैत रहै छौ कनिए लहरि तोरा के कोई सौंसे टोल में टका दै छ कनिए लहरि गेल कनिए ला हारली फेर हारि गेली ना कनिए ला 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 झट ना ला छौ कुछो बैठैयो ला हिसाब बारी देखबी 2 लाख टका भेल छौ हमर 1.5 लाख लेने रहियै तऽ ने 1.5 लाख लेने रहे 50,000 ब्याज नहि भेलो फ्री में देने रहिए सरकारी खराब रहा कते हल्ला करबे लोग सुनते चुप हाँ तऽ तोरा हारि के गेलियै। तोरा के की गबली बिसरि गेलै डायरी में लिखल छै डायरी में हे देखी कपाली कागज बना के औंठा छाप लगायल छै हे देखी कागज देखबी ई भेलो डायरी आ कागज घर में राखने छी हमे बुझै छियै देख की देखबै छै ने तऽ देखै छी ने स्पष्टे दशमी देवी यादव 1.5 लाख रुपैआ 4 टका सैकड़ा बेटा हमर विदेश में छै आ कमा कमा हम लहना लगबै छियै कतऽसँ देबो बौआ हारि ए नहि रहए चिन्हा परिचय नहि रहए ओहन सामरथ ओहन कथी लए मन बाँटतै कौन के जनता घोड़ा पर जिता चढ़। देबो ये झगड़ा कथी लए करै छियै कथी लए मन बोलै छियै जे पैसा या चुनाव में देने रहू भौजी बैठैयो लए नहि देना छोड़ि दियौ छै। नहि बैठबै हम खड़े खड़ी छियै पैसा या देने रहू दुनू साउस पुतोह चुनाव मरा लड़ल चैन के रही। दान हाँ, बोरे दै छियै बैठै लए बैठतै पैसा हमर दए दे हम ओते दिना नहि राखै पहिले छी बैठू ना पानि पी लिअ तऽ बात करबे खेती करब पे लेलहा टका तकरा कह तऽ ब्याज पे लेबै चुप ना बोलो सुनै हमरो आरके ब्याज के ब्याज देखी से बुझै सीधा गप कहै छियौ हमरा हमरो आरके एक हफ्ता के पैसा लगबै छियै 8 दिन पर पैसा लगबै छियै 4 दिन पर पैसा लगबै छियै 24 घंटा वाला पैसा लगबै छियै आ तू एक कभी लए लेलियै आ सुति रहलियै करू तेल लए कऽ कानमे अर्री के तेल लए कऽ 6 6 महीना भए गेलो या नीचेन से पड़ल छी ये कथी लए ओनंग माँ पर बजै छियै नहि बजू ने ओनंग अहाँके पैसा ऋण लेना छियै तऽ हमरा ओके तऽ नहि कहलहुँ पचा के खा लेबै देबे करबै ने आब गरीब दुखिया लोक छियै हमरा आरके तऽ मन छलै जे जीत जेबै तऽ या घर टूटल फाटल घर छै बनै घरो बना लेबै अहाँके ऋणो कहलियै चुका घरो देबै बना लेबै नहि। ऋणो बना के दए देबै दए देबै। कतऽ आब केने नसीबमे रहलियै हुइस गेलै आब जे नहि होइके घरे छलै के भऽ नहि गेलै। घाटे के इएह नहि तऽ घरे देखै के रहलियै नहि घाटे के जनता बड़ी बेईमान बड़ी शैतान लड़ा देलक खड़ा कए देलक हरा देलक से हम नहि ने बुझबौ हमे से नहि ने बुझबौ जीत जती 50 लाख कमैती 50 करोड़ कमैती तोहर हेतियो हमर नहि ने छै लोभ तऽ हमरा अहाँके ओहिमे पैसा देब ने हमरा आरके यहाँ ओना कथी लए बोलै ओते छियै दिना नहि लगबै छियै भौजी हमरा आरके पैसा हमे लगबै छियै दोस्त पहिले कहि देने छलियौ ने गोर एक- लगै छै लोग सुनै यहाँ हाथ नहि जोड़ू काकी देखी माफ कए दे लोग जहिना- टका लूटि के जनता खा गेलै हरा गे देलकै लैत कला कोई नहीं जानल को ना दैतो कला कोई नहीं जानना चाहिए कहै छै ने एकटा कवि में लैत कला कोई नहीं जाने आ दैत कला हटा यहाँ सोर बटा पहिले सोर दिना एलियै तगेदा करै लए एते जे हल्ला करै छियै शोर मचाबै छियै हमरा आरके जानवर छियै इंसान नहि छियै तऽ हमर कहैके मतलब से नहि भेल जीतिए तऽ टेके वाला लै से पहिले कहि देने रहियै हम एक हफ्ता खातिर पैसा देबो तऽ बौआ हे कतऽ जेबै एक महीना के तऽ यहाँ मोहलत दे हमरा। ब्याज लेबै सएह ने हम ब्याज देब कते कमेने रहतियै सर 1.5 के 4 लाख अखनी बनेने रहतियै तहिना 2 लाख टका मात्रे भेलै 2 लाख तऽ नुकसान मे गेलियै हम 1.5 लाख तोरा से लेने रहियो 1.5 लाख घरो के रहे 3 लाख टका तब 1.5 लाख के अखनी एकटा ए ठोकबो टार दए के घर बना लेती दूटा चारिटा पिलर दए के से नहि भेलो आ लोग करची केलको कि फाइन गेली गाछ पर ले पैसा ला हमर हम छोड़ देबू तू तोर समस्या तू जान। अखनी नहि छै पैसा अहाँ जाउ आ पैसा जोगाड़ करै छियै 10 दिन 10 रातिमे धरता पर खेत छै ने कनिए 5 कट्ठा, ओहिमे से नहि तऽ 1 कट्ठा बेच लै छै, अगर दए देब आब नहि खराब। से तऽ अपना में मिलानी करबै, ओकरा कथी लए कहबै? जनता हमरा बाप गला देत। काटि लेलकै हमरा। ओ तऽ अपना में मिलानी करबै की करला। जनता गला काटलको, हमरे ने काटलियो। तू हमर गला कथी लए काटे छी? नहि काटबो तोरो, ने बेईमान नहि बनबो। 1 महीना के सट्टा में 6 महीना भेलो, तू बेईमान भए गेली कि बाकी रहली? सुन नहि भेली तऽ हमर दे ने अखनी हम। सुन ने, चल ओहिमे से 10 धूर तोरा दए देबो जन। 10 धूर से नहि हेतै। 2 लाख टका ए 4 लाख रुपया कठे बिकै छ? कर्जा लेने छियै ने, कोनो ओकर गुलामी तऽ नहि करबै। बेमानी हमे। नहि ने करै छौ, जनता लूटि कऽ खा गेलै। तब अहाँके पैसा, अहाँ ओना नहि बोलू। नहि तऽ पैसा मांगै छियै तऽ अहाँ कहै छियै कि ओना बेमानी नहि करै छियै, एना करै छियै, ओना करै छियै। एते कबीर काना हमरा नहि पढ़ाउ। अहाँके ब्याज के पैसा के ब्याज देब सएह ने। तऽ दए ने दिअ। अखनी कतऽ से देबो हम? अरे तोरी वाला, तऽ हम की करबै पैसा? बोले बचेने जनता हमरा रहबै। कोनो चिरबी बेचबी तैयो ने अखनी हेतै। वही टेंशन में छै, घर द्वार घर जाओ ने उजड़ पुजड़ गेल एक छै। देखै महीना नहि छियै हमर घर द्वार के 15-20 दशा? दिन में हम अहाँके पैसा अच्छा, दऽ टाइम देब। ले, कते दिन में तू देबी बात? 10-15 दिन के टाइम दै छियै, नहि हम दिअ 10 तऽ कहब। 15 दिन आके बाद सुनू ने, नहि तऽ लायब। कागज बना देम, जाउ। कागज तऽ बनल या और ले पहले से ऑलरेडी। हाँ, तऽ जमीन रजिस्ट्री करके कागज बना देम, जाउ, पैसा नहि दिअ। हम 10 दिन का टाइम नहीं दे, बात कहना सफा। हम 24 घंटा का टाइम दै छी, 24 घंटा में हमर पैसा दे दियौ। घूरै छै गो, कतऽ से देबै आब हम टका? नहि, टका के हम कुछो नहि केना छै। लोग ये खेलकै ना, खा लेलकै वोट वाला। जे खेलकै तकरा लग नहि ने जेबै हम मांगे ला। हो, ओकर दारू खेला, ओकर बियर खेला। हम जाइ छियै, काल्हि खुमा आबै छियौ, फेर अपन व्यवस्था कए के हाँ राखियै। जाउ जाउ। आ भोरे आबै छियौ, मुखिया के लए के आबै छियौ। पंचायती करऽ पड़तौ तऽ पंचायती कए के हमर जे छौ दए दे। हमरा तोरा से कोनो दुश्मनी नहि छै। हमे हाँ जाउ, जकरा बैठबै के हैत तकरा बैठाम, जाउ। बैठेबे करबै। जाउ, जाउ। ओना नहि छोड़ि देबै हमहूँ। जाउ, हम ओते बैठा। दौड़ बढ़ा करबै, तोरा लए जेबो से कथी लए जेबो तोरा तोरा लए से जेबो? टका जे लेलियो तऽ जनते ने खेलको, कोनो हम खेलियो? अरे जनता खेलकै तऽ जनता के नहि ने चिन्हबै हम, तऽ तोरा चिन्हबो ना। जाउ ने, तकर तकर नाम कहै छी हमे, तकरा तकरा से मांगब। दै बगल में हमरा पूछि के देने रहियै जनता के खिबै ला। पूछ के नहि देने छलै तऽ अखनी पूछम, जाउ ने जे तोरा अखनी की खेलबो पूछबै? कि नहि। खा लेलकै कोइ? अखनी जेबै पूछै ले कोइ? बौआ, एकटा बात कहबह? ए कहियो कार जकाँ बोलै छै। जे सब खेलकै तकरा से तहसील कयल हेतौ। हाँ, एह। हमरा हाँ। कर्जा लगे ना जब तू आ तहसील करे ला धरे ना जो हमरा। अहाँके नाम प्रमाण कहि दै। कौन छौ उ आदमी खेलको? अहाँके नाम कहि दै छी ने तै सबके। नाम नहीं तो बलवे से यहाँ सौंसे गाँव भी सब कहि कोई देबै, ओहिमे पालिका से कहि खेलकै देबै। 30,000 काल्हि हम आबै वोट छियौ देबौ। मुखिया के लए कऽ। कोई खेलकै 40,000, कोई खेलकै कतऽ से 20 देबै ओकरा हजार। पैसा? वोट देलकै बड़का के। पैसा कतऽ से देबै? कतऽ से देबै टाका? ओहिना फाड़। हाँ, ओहिनांगे मांगैत रहतै आ खेखनी करैत रहतै। एकटा बात हेतौ, तोरा चलि जा नहिरा, तऽ बुझलह? सुनि कऽ कथी करतै? हमर कथी बिगाड़ि लेतै? कहै छलै काल्हि मुखिया के लए के एबै। हम चलि जेबै नहिरा। तू चलि जा नहिरा, बुझलह? हमहूँ चलि जाइ छियै नहिरा। जा कऽ डेट हेतै एहिठाम आबै के, तू चलि जा नहिरा, हमहूँ चलि जेबै नहिरा। हँ। फेर चलि एबै। ई देखै छी कते ई अथी करै छै। कते वीडियो कॉल पैसा लोगे खा गेल। तब नीक नहि हेतै लोक। पूरे ई टूटल फाटल घर छै, एते दुख मे छियै। कम से कम बजे बोले के तमीजो छलै करत ना जे हँ कने ठीक छै, हमर कर्जे ने लेने छै, कहि दै छियै ब्याज देबो, फिर भी ओकर बोली केहन कते कटलहा बात निकलै बजलै छलै। दुआरि पर। आँय? आ एकरो बो बेटी वोट नहि देलक छै हमरा। नहि देबै एकटा लिए, हम जाइ छी, देखै छियै दुआरि ओहि दिना दिस। की कहैत रहै लोग, जकरा से तू टका लेने छी ओकर परिवार के तोरा कोई ने वोट देलको, ओही में टका काटि लेलको। हाँ। ओकर परिवार देती, हम चारिए टा वोट से हारल छी। तब ओकर परिवार देती तऽ हम जीत जैती। हेतै, हम दुआरि दिशा देखै। वोट नहीं देलकै, हारि गेलियै। कभी गेलो तोहर 2 लाख टका ओही में गेलो, 1.5 लाख। जो वोट के नहीं देलही? एहन तेज हमहूँ बुद्धि लगेबै। तोहर परिवार में गन्नर ये 12 आदमी। कहलियै टेको लेने छै ने एकर, 12 आदमी वोट हमरा देतै, जीत जेतै। चारिए टा वोट से हारि गेलियै। इएह गर्दन कट्टा वोट देलकै बड़का के। ई नहि बुझलकै हमर ऋणो कर्जा लेने छै, एकरे दए दै छियै, जीततै तऽ हमर काल्हि टेको सधा देतै। लेकिन ई गर्दन कट्टा एकर परिवार देलकै बड़का लोकके वोट, हमरा नहि देलकै। हम पैसे से हार के जो ने, तोरे चलतबसँ हम हारल छियै। एको टका नहि देबो। ले तऽ तू केना तहसील करै छी टका? पैसा दए कऽ एते टेंशन कपार पर लेना सब बस के बात नहि छै। कतेक हार्ट अरे अटैक हम भए बुझै छियै भरि भरि राति नहि नींद भेलै, भरि राति भरि राति अरे टक टक पैसा टक। छै ने, बड़ी धूर्त छै। हाँ। बड़ी धूर्त आदमी छै आ ओ। कोनो भाजा हमरा लै के छै। चल ने तू गई, कतऽ एना बाहर भए गेली? कतऽ जाइ छी? हमर भाय बेमार पड़ि गेलै, धरान लए कऽ जाइ छै। जाइ छियै देखबै, कहै छै नहि जीतै। भाय। हँ। धरान मे छ? जाइ छै धरान। अखनी? हँ, ओते नहिरा फोन जाइ लगा छै। त याद आता। पैसा हमरा लगा फोन नहि छै, मोबाइल तोबाइल कहै छौ नहि ए छै। या नहि एता अंगना चल ना, अंगना ओते की भाषण करऽ नहि ने जेबै? दै। ई सब षड्यंत्र भए रहै तऽ हमहूँ ने जेना सुतलियै तहिना हमरा बुझि पड़ै छै इहो ने सुतलै हँ। देखै छियै आँखि लाल टप टप छै, देखी पहिले। हाँ हाँ हाँ। ई सब षड्यंत्र रचि रहल छै पैसा अरे बचबै। चाल ताल करे वाला लोग सब छै, हमरा बुझल छै, हमरा किछु के मुखिया दस जी, मिनट हमर भाय नहि छै बचे वाला। ए भाय तोर जाय वाला ओहो हम कनि देख लेबै। ए यहाँ कतऽ जाइ छी? ई एकर के कथी भेल छौ? आँय? ई कतऽ जा रहल छौ? ये हमर पापा के मन बिरामी छै। की एगो मुखिया काका एतऽ या ओकर भाय बेमार आ एकर काका बेमार, आ बात के विचार करिए, एतऽ हम मरि रहल छै बिना बेमारे के, से कोनो बात नहि छै। अरे ई बात अहाँ बुझि एतऽ गेलियै। कथी ले रुकि गेलियै? ई घर देलकै। कथी ले? पैसा लाना हमर, पैसा लाना। मामा के फोन केने रहा। नहि दाम पैसा कथी करबै? देखी देखी पहिले फेर देखी, फेर देख ले, फेर देखी। अरे महिला सब चले देखी लगे पहिले सब सना के एना खा है, नहि देबै जाइ पैसा। छियै कतौ लोक। मुखिया जी बात मानू, ओकरो बाबू बेराम छै की? हाँ, हाँ। नहि छै बच्चे। आइए रहे सबके बेमार पड़े का। देखियौ जानै छै दुख के तकलीफ अपना हाथ में हाँ छै। तऽ एके बेर घर बान्हि के आबै छै पूरा हमरा खानदाने। भैया के पहिनो से बीमारी रहे, कहै छै आइ सब बोलियो चलि गेलै, कम से कम हमही छियै छोट पकड़ बहिन, दो। मुँह देख लेबै। अच्छा अच्छा। काल्हिए मुखिया जी, खुना हमरा बाबू मुखिया। एलै ए, तऽ हम एना ओकरा एना सुन समझा वाला कतऽ देलियै। जा दियै? एना एना चल। रुको अखनी ने, नहि जा देबै, काल्हि ओना खुना के समझा देलियै जे 10 दिन के टाइम दै छी, 10 दिन में अहाँके पैसा देब, तऽ कोनो गलती कहलियै? तोरा से कहने रहा? नहीं नहीं, से सब नहीं कहना छै। टाइम देने रहा। झूठ बोलै छै। हमे कहलिए 24 घंटा के टाइम दै छियो, हमरा खेती पर पैसा मुखिया लेना जी। छै। ई तऽ एकरा साँझ कहलियै। देखिना हमरा जाके कहलकै मुखिया जी एना एना बात छै भिनसर। ये देख। देख। देखू ना मुखिया जी, नाम देखू ना, एतऽ टाइम देख, पैसा दै वाला समय देखियो, टाइम देखियो। अरे ई तऽ हफ्ते एक महीना के टाइम छलै। हाँ हाँ। एक महीना से लिखल छै, एक हफ्ता नहि, एक महीना। हाँ। लेकिन भेलै कते? चैत, बैसाख, ज्येष्ठ, मुखिया अखाड़, जी नहि जे साउन बुझै छै आ उल्टे भादो। सुलटे पढ़बै 6 छै। महीना, 6 महीना ना, ना, भेलै। बुझै के बात नहि, हम सब चीज बुझै छियै तब तऽ मुखिया जी तऽ हम भेलियै। कहलियै एकरा 10 दिन में पैसा देबै, झूठ बोलै छै। 10 दिन में कथी लए लेबै? हमर डेट फाइल भए गेल छै, हमरा आइ चाही पैसा। अहाँ आइ झेलियै, अहाँके झेलू। कतऽ वाला चलि देलियै? देख देखियौ मुखिया जी, फेर देख लियौ। अरे हम देखबै के कोनो मदरे नहि दै छै, आबै से छियै तऽ। संग में टका छै जेकरा लोग दए देता। हाँ, हे। आँय? हैया एतऽ गाछी छै, एहिमे से झहरा दै छै, एकरा गिन देबै हमे। जा ना, फोन आबै छै, जा ना, जा ना। कोनो एकटा बात लिखिन ए हमहूँ हम जाइ छियै। हाँ तऽ जाओ। जाओ। जाओ जे मन हियै से, ला छोड़ दो। काल्हि खुमा हम कोनो बात करबै ना तऽ तू नहि एको जाय के आराम खेलना, तू हमरा नहि पुछली। अरे चल तोरा वादा तू जो जाय के छौ जो। तू चलै छी के रे? नहीं, जो। घर छी हमर, चलै घरमे छी, के जो खेलै तू। छै कथी लए? जो तू नहीं हकुर के एली ना राम खेलना ला टांग पर चढ़ेला, एगो बाप एगो बकैस देखो सब जमीन जथा ने रोका क्या देलियो ना। हाँ। तो हमू नहीं राम खेलना। कथी का पावर छौ रे? रस्ता बाबा। नहीं एकरा टका लेके हमरा देखा दिया राम खेलना। ये ना का हाँ, छाप देखा लगेने दिए। छी, ये ना के ए, कागज में। एकर छाप अरे, रहै छै। हाँ। बुआ चलो वादा हाँ, खरिया देखबै हम छै तोरा हमरा। लिख तू के देब। प्रमाणित क्या के हमरा दे चल। अच्छा। चल अखने ई सब बात हम नतीजा सुनबै। लग जेतै। मुखिया जी, खुशामद करै छी। तोरा बात है, सुन ने राम हमरो खेलो। बात कनी तू सुनू ना कहै छी तऽ मुखिया। हम घुरि जाइ छियै ना तऽ आगि लागि गेल छै देह में, एखनी आगि लागि गेल छै। पैसा वाली पानि बात ढारि छै। दियौ ने, जो ने पानि ढारि अच्छा रुक दियौ। अब ओहिला ई जगह सब जे पैसा हमरा हरा छै, बुलबुली तो देखबै छै ना, धनो दए कऽ तब बात सब। अच्छा अच्छा हाँ, जो। देखी। हाँ, जो। अरे मेरा उछलै छी। सुन ना। उछलै छी। माय, बाबू के अरे मिला मुखिया जी, हाँ हम गुदान भइए मुखिया तऽ जेहने ओकरो तेहने हाँ, हमरो, पूरा जनता के समाज सबके के। समाज के पूरे हाँ। पंचायत के। हाँ पूरे नगर कनी पालिका। हमरो दुख बुझि दिअ बुझलियै? हे देखियौ फेर आब जे छोड़ा दौड़ा। अरे अरे उजर जेतै कतौ न रहतै। केना हाँ, करै छी? सिर ओकर महीना हे, मुखिया कटे जी, जा ना तू, तू कोनो खड़ा हालत कथी लै छी मुखिया के? चल ना। आ ओना करबै तऽ एकोटा टका नहि देबै। चल ना तू, रहन निकल ना, निकल ना, चल ना। तोरे टा मुखिया छौ। बात तू बुझ, तू अरे बुझ। तोरो बात बुझलियै, एकरो बात बुझबै ने, एकरो समस्या के देखऽ पड़तै ने। छोड़ा, मुँह धाधा ले जोका कर से। मुखिया जी, हमरा गोर लगै छै, हमरा मिला के पचा दिअ कोना के। अच्छा अच्छा ठीक कतऽ छै। से देबै अच्छा, गरीब हमरा- आदमी? लोगे लूटि के हम नहि खा बुझबै बात। ए, सुन ने हो राम उठो खेलौन। ने, उठो मिले एते। अच्छा अच्छा। मुखिया जी, अरे सुन। आइ के हाथ में छै हे, कोनो हालत। तू क्या कते दिन तू में बात जीतै मिला, छी? तू मिला, हम नहि मिलेबै। अरे हम पूछबै ने बा। हम नहि मिलेबै। मुखिया जी, हमरा अखनी देह जरि के कोयला भए गेल छै। 15 दिन के बाद में मुखिया जी हाँ एकर 2 टका भगवान की दऽ देना छै। अरे हम जकर पंचायती कए दै छियै ने, के हमरा 10 टका आर नहि पड़ै हाँ छै। के नहि पढ़ै छौ, लेकिन नहि हाँ। मिलेबै हम। नहि सुन ने, जकरा कहि देलियै नीक तऽ ओकरा नीक भऽ गेलियै। आब एक आदमी गणित भऽ गेलै। नहि, मुखिया तऽ छै एकरा सब 2 टका गरीब के भगवान धनी बाबू के बेसी सबके दऽ देना दुख छै तऽ बुझै ओहिनांगे हमरा आरके गरीब लोकके धमकियतै। गरीब देबै नहि ने ने छह, पैसा, अगर पैसा देबै ने। लेलहक मेयर में खड़ा भेलहक सब चीज भेलक तो हारि आइस केलहक गेलियै। ना आ था छै एगो गप हाँ। ओकरे घर परिवार के लोग वोट नहि देलकै तऽ हम वोट के पैसा लेने रहे हमर घर परिवार ओहो छटा वोट दए देलकै ना तऽ हम कहने रहियै नहि दिए वोट आ एकटा 11 बात टा वोट बाबू- मुखिया सु- अच्छा रह ने बाप रे, स्थिर छोड़ा रह ने के भेलै मुँह जे होइ छै छोड़ा के अच्छा अच्छा हाथ जे ठीक होइ छै अहिना होइ छै ओ नाश्ता मुखिया जी। रहलक हँ नशा पता 1.5 लाख लए लेलियै जोड़ि कऽ ओकर 2 लाख होइ छै। हाँ। हम 15 दिन मे हाँ। एकर उपाय कए कऽ कनि खेते बेचबा करबै की। अच्छा ई एना करिह, तू दिए लगिह ने तऽ ब्याज त्याज जे छै ने हम ओहिमे कम करा देबै। ई हमरा बुते भऽ सकै मुखिया छै। जी। मानतै ओहो मान। सुनियौ ने, 1.5 लाख मूर लेने छियै आ 50,000 एकर ब्याज भेलै तऽ 2 लाख भेलै। मैं गोर लगै छी, एहिसँ बोलू 50,000 हटा देबै, 1.5 लाख ओकर मूरे मूर छै, दए देबै। अच्छा अच्छा, ठीक छै, मूरो मुखिया पड़े जी। जे मूर पड़तै तऽ हँ, दए सोना देबै छै। मूर। हेतै। दए देबै आब। हम करबै कि हमर किस्मत मे नहि रहै। मनेब एकरा जेना मान। ओ लगतै मुखिया के घर से मूड़ आ ब्याज ओते नहि बुझै छियै। अरे बुआ। नफा कमबऽ गेल। चलू मूड़ो मुखिया जी, कमेलक कनि मूड़ो। गरीबे छै, चाय पी। अच्छा अच्छा, होतै बुआ हे। हँ। बता- तोरा से लेबो हम, ओकरा नहि चिन्है अच्छा छी। हम तोरा से लेबो। एकर जिम्मेवारी हम हाँ, तू छियै, हम भेलै। तोरा मुखिया जी देबौ। भेलै, चल जाइ छियौ। मुखिया जी, आब हैया कान पर ककरो जा हे। ऋण कर्जा नहि हम लेबै। फेर चाय ताय पीना आब छै, ले चल। चलू मुखिया जी, कनि चाय हाँ, पी लेलियौ। कर्जा हाँ बर्जा जे मुखिया छै जी, ने, हाँ। जिता तोरा जाता। से नहि जो ओकरा बजबर, हम तोरा चिन्है छियौ। हाँ, ठीक छै, ई बुझै छियै हम। अरे ई तऽ जे ब्याज आ कर्जा छै जीता जागता भूत छियै। छोड़बो नहि हम पैसा, 2 लाख टका छौ, 2 लाख लेबो तोरा से। अच्छा अच्छा, होते हेतै। तू छोड़ि दिहे 50,000 ब्याज, हम नहि छोड़ी। अच्छा चलो तू- ब्याजे के कमा खा के हमर बेटा ओते कमबै छै विदेश मे। अच्छा, हेतै हेतै, ले भेलै, ले छै, ठीक छै। अहिना बोखलाल छै, एहि बातके लेल पड़े पड़लै मिलबे पड़तै ओकर। एखनी बोखलाल छै छोड़ा, बादमे हम मिला लेबै एकरा, कोनो बात नहि। ठीक छै, तोरोके लेकिन दए दिहऽ।